ओकरा से प्यार करे लागलिए। हे हे, भूत भूत तोरा सवाल छौ। प्यार के तोरा बहुत सवाल छौ। हैं? सबटा तोरा चलते तू की बात है। तऽ हम तऽ रहै छियौ बाहर, हम रहै नाश्ताके टाइम भऽ गेल छै तऽ जौनके कखन हम पठा देलियै। की उमर में हम दै छै की सोचली? अगे, अगे, हे सुन हे, अगे ललमुनिया, की भेलै गे? की भेलै? ई हम जलखै करै लए अबै छी आ तू सब जे छै से एकदम जे छै से तूफान मचेने रहै छी आ ओहो एहि अङ्गनामे लोक देखतै की तऽ हम की कहतै? छौड़ी के हम पढ़ेबै। अच्छा, तू हमरा ठीक से बता, भेलै की? कहलहुँ कि छौड़ी के पढ़ै लए छलै, कहै छलियै कि बेटा आओर बेटीमे कोन अन्तर छै? बेटीके पढ़ाबै छै जे आगे कुछ नाम रोशन बापके, एक गो बेटी एहन रहै छै जे पढ़ि लिख कऽ बापके नाम रोशन करै छै। ई कलमुही की अहाँके रोशन करत? मान मर्यादा पगड़ी सब नीचा गिरा देलक। की केलकै हन रे? मुँहमे एक हाथ चूना लगा देलक। ओ नहि यऽ भूसना? हँ, दुकान वाला? हँ। हँ। तकरा से छौड़ी प्यार करैया, कहैया जे हम ओकरा बिना नहि जी सकै छी, नहि रहि सकै छी। आब कहू कनिया दोसर रिश्ता लगेलकै बियाह के से ई कलमुही बेटी नहि छै, बेटी छै। अरे बेटी छोड़ी, अच्छा सुन। बाबूजी। एहने एहने काज करऽ जाइ छै। बाबूजी, नहि मारू। किया? अभी तू ई नहि बुझलही गे जे ई सब कलंक छियै गे? लोक ई दुकानदार सबसँ बियाह करतै, हमरा कोन एते रुपया कम तऽ नहि रहै जे देखियौ तोरा हम बाबूजी, नीकसँ बियाह नहि करा सकै अखनियो छलियौ। कुछो ने बिगड़ल यऽ, बुझलियै? जतऽ माय बाप कहियो ओतऽ बियाह करू। हम नहि करबै। किया नहि करबही तू? अच्छा सुन। हम पत्री लाइक मरि जेबै। फसली लए एते जोर जबरदस्त मन में तऽ हम तू की लगबही? हमही तोरा फसली लगा देबै, गर्दन चापि कऽ मारि देबै। शांत रहो। एहि पहिले कह, बाप कहै छौ, भौजाइ कहै छौ, हम कहै छौ, तू फाँसी ला कऽ मरि लेबै, जहर खा कऽ मरि जेबै, तऽ आखिर तू अपना जिंदगीके की फैसला केलियै से हम पहिले? ओकरे से बियाह करबै। आँय? गै माय, गै बाप रे माय, बाप। गै। हम नहि बुझैत रहियै जे एकरा एहन तरहक ई छै, एकरा पहिले मोनमे कह, को एहन तरहक कथी तू कीड़ा छै ओकरामे बसल। देखलिही जे तू ओकरामे लुपित भऽ गेलही, एते जे छै से बियाह तऽ भऽ गेलही? उ स्कूल गेलियै ने पढ़ै लए, तऽ तू एके दाम 10 टका देली रहे, तऽ देलियै ने, तू तऽ जइयै ने दोकानपर तऽ कुरकुरे आर खइयै। ओ तऽ हमहूँ देखलियै। हँ। ओ तऽ हमहूँ कहलियै जे कतऽसँ एते कुरकुरे आबै छै। एक दिन छै ने, ओ कुरकुरे दए देलकै। है, कहलकै की सुनू, जते कुरकुरे चॉकलेट बिस्कुट खेलियै ने, सबके जोड़ के माय पैसा दए नहि देतै। तऽ बुझलियै? पैसा हम तऽ ओकरासँ प्यार करऽ लागलियै। हे हे, भूत भूत तोरा सवाल छौ। प्यार के तोरा बहुत सवाल छौ। हैं? सबटा तोरा चलते कोन की बात है। तऽ हम तऽ रहै छियौ बाहर, हम रहै छियौ काज। पिछला साल अहाँके कहलहुँ आँय जे कते नीक जे छै से चोरापट्टी वालीके होइ छलै बेटीके बियाह, आ ओकरा जे छै से ओतऽ बारातमे आयल जे रहू लड़का, से ततेक जे छै से पसन्द एकरा कहलकै। हमे तऽ तऽ की सब कहलियै, अखन नहि व्यवस्था करबै। रहितै कहलियै तहन 5 ने। साल नहि करबै तऽ हमहूँ नहि कहलियै 5 साल नहि हेतै आ तकर रुपैआके इंतजाम केने रहितियै तहन ने माय, करितियै। आइ आ से जे नहि भेलै तऽ एकर मतलब की हेतै? उड़े रहितै। आइ जे हमर एते बात मन बढ़ सुनतियै अहाँ, आब ले ने बाप के एना नहि ने हेतियै। भेलो ने मान मर्यादा। आँय? बाबूजी, हमर बात के आइ तक नहि अहाँ सब मानलियै, सब काटि देलियै। देखियौ तऽ की भेल। आँय, अगर आइ बात सुनतियै तऽ एना की भेलै? हेतियै? तऽ ओकरे से बियाह करबही? हँ। आब हमरा सबके बात के कोई वैल्यू नहि। नहि। देखियौ ठीक छै। माय, है। तऽ ओकरे वैल्यू छै। ई एज मे एना भए जाइ छै, कम से कम आबो तऽ दिमाग ठेकाना लगाबो। हे, सुनू बढ़िआँ, आ तू सुन, तू एगो काज कर। की? एकरा जे छौ से 2 साल जे छै, 3 साल एकरा नानी गाँव पठा दे। नानी दुनू गाँव? अलग भए जेतै। हे सुनू, सुनू कनि, दुनू अलग भए जेतौ तऽ नहि, एकरा नहि, माथासँ नहि, कीड़ा नहि। निकलि जेतै। सुनू, कहै छै कि चोर के लेल जे छै से ताला की और बेईमान के लेल कबाला की। एकरा लेल जे सात फाटक के तर में रखबै और सात जे छै से ताला पताल में रखबै, तैयो उखाड़ि कऽ जे छै से फुसला लगेनी भागि जेतै। भागि एहिसँ जेतै। बढ़िआँ एहन काम नहि सुनू। करैके छै ने बाँस रहतै ने बौसली बचतै, कि ओकरे से बियाह करी के? नहि, हे ने। मोबाइल सुनू। लगाओ तऽ। हे ने, सुनू ने, हम कहै छी आ काल्हिके ई बेसी नाक काटि कटायत, ओ फुसना संगे भागि जायत आ नाम घिना जायत। एहिसँ बढ़िआँ कुछो जे करबै अखनी करू। उएह कहै छी, फैसला। मोबाइल लगाओ कनि। मोबाइल। एगो ओकर नंबर तू जानै छी? हँ। ठीक छै, ओकरा तू कही कि जे हमरा बहुत जरूरी छै, हमरा घरमे राशन उसन नहि छै, हमर भौजाइ चलि गेलै हन नहिरा आ हमर माय चलि गेलै हन। बाबूजी। दोसरा से भानस करबै से की छै से 1 किलो आटा लऽ कऽ आउ। बुझली गे? एते बात कहि कऽ तू ओकरा माय, कह। मोबाइल कहाँ भेटै छै? अगर एकरा जे छै ने नानी गाँवमे कहि देल जेतै जे एकरा जे छै से घरसँ बाहर नहि हम नहि जेबै नानी गाम। नानी गाम नानी दादी गाम करै छै छोड़ ने, ई किताब कथी छै छै किताब छोड़ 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 माँ, राखि दै छियै, राखि दै छोड़ छियै, गई। राखि दै छियै। हमरा छोड़ू, हमरा दियौ ई हमरा जिंदगी के अथी छी सवाल जिंदगी छी को करबी जिंदगी के अगर सवाल दे तोरा तऽ एना करबे नहि करते तोरा जिंदगी के अहाँ सवाल कथी नहि तऽ जिंदगी बियाह अहाँके जिंदगी तऽ माटिमे मिला देलियै जिंदगी हमरा आब कथी तू किताब पढ़िया किताब करू? नहि छै जे ई नहि छै जे किताब के सरस्वती माँ के जे नहि पहचानलक ओकर जिंदगी जो नहि नीमक नरक तेल बेचैत रही चली हाँ चुप चुप हाँ। फोन करू ने हेलो हाँ हेलो कहलहुँ की हाँ बाजू से घरमे कोइ नहि छै ठीक छै हाँ भाभी हमर नैहरा गेलैए घरमे कुछो राशन नहि छै अखनी पढ़िके लिए कुछो नहि छै घरमे तऽ माय कनु गेल छै बाबूजी तऽ खेतपर गेलैए 1 किलो आटा लए कऽ आबू ने खाना बनेबै नाश्ता तऽ एखन मिल के गेलियै तखन तऽ लए लेतियै ने हमरा पता नहि ने रहै घरमे राशन नहि छै अच्छा, चलू ठीके छै कोने नहि है घर पर नहि कोइ नहि छै चलू ठीक छै हम लए कऽ आबै ठीके छै की कहलको गे की कहलको की कहलको कॉल के आबै छी आबै छी बस आबा धैया रह है जल्दी चल घरमे सब घर तक आइए छै कल मुहरी के हम निकाल छी एतै रह तकर बाद आई बताबै छी आब। चलू बाबूजी घर रो कुछ तऽ अपनो लाइए लेलियै कुरकुरे बिस्कुट सब लाइए लेलियै कुछ छुटलै या नहि भेट जाइ छै तऽ हाँ या लिअ आटा आर लए कऽ मुदा एखन अहाँ अहाँके कहलहुँ कि दोकान पर गेलियै तऽ सब कुछ लए कऽ अहाँके आना छै हैं ओ दोकान पर ने पढ़ि के लिए ने तऽ मम्मी भाभी आओर सबटा जे छै ने बियाहके गप करै रहै तऽ हम ओकरा कहलियै कि से हम बियाह नहि करबो बियाह करबी ने दोसर जगह हम फँसी लागि कऽ मरि जेबो तऽ अहाँ दिया हम कहि देलियै कि प्रेम करै छी अच्छा कहि देली तऽ की भए गेलै करि लेबै लिअ आटा पीछा लिअ नहि ने लिअ आटा लिअ दोकानमे कोइ नहि छै हम जाइ छी दोकान पर तऽ तऽ दोसर दिन हम आयब वाह हँ वाह बाप रे बाप घिनौना हम नहि जानै छलियै जे ई राशन किराना दोकान खोलने छै कतेक जे छै से बेटीके सबटा जिन्दगी खराब कर दै छै अहाँ जे छै से कहै छै बेटी समाजके होइ छै सब एकेके माय बापके नहि होइ छै सबके होइ छै आ ई अहाँ जे छै से गाँवके बेटी साथे अहाँ की खेलबाड़ केलियै छी कोन कोन खेला कोनो गलत खेला नहि, बेटी ओकर साथे पढ़ाइ लिखाइके जिंदगी खराब अरे भेलै प्रेम ने नहि करबै यार और तो कोनो गलत तऽ नहि करलू यार सुना पड़े हैं। यानी की सोचलियै दुकान की खोलने अहाँ छह सोचलियै कि लड़की प्रेम पति जे अबै छै से- वाला अरे तऽ हाँ हाँ ने का बात की अहाँ प्रेम के ए, की तोरी मौत समझ नीक से रही गप हमरा तो गप करै छी। एकर एकर नीकसँ। एकरा काजे छियौ माय, दुकान एना नहि सुनू, छियै बौआ। एकर जे छै से छौरी पटियबै वाला दोकान नहि बाबूजी छियै अहाँ चुप रहू बौआ एना दोकान नहि सुनू छियै 5-5 किलो आटा 2-2 किलो दालि कुरकुरे बिस्कुट खाइमे बड़ मजा आबै रहै अरे मजा के बात छोड़ू हमरा ना सबके ने कहितऽ जे होइत हम खेतो बेच कऽ तोरा की देतियै बाल आटा की बा तब आटा अथी भऽ कऽ आ हम जे एक बेर मोटा रकम पैसा तोरा मायके दऽ आबै छलियै से कथी के? हँ। कतऽ मारि दऽ आबै छियै नहि दऽ आबै छलियै कते के? आँय? आ तब जे छै से नहि काटै राशन पानी छोड़ू ना छोड़ू बौआ ना, एना हम सुनू पाँच एना हजार सुनू देलियै। एना सुनू ना हमर गप हाँ सुनू की ना बोलू ने हमर गप सुनू हाँ, कहियौ। देखियौ प्यार मोहब्बत ठीक छै भेलै ई उमरमे सबके भए जाइ हाँ, छै भए जाइ छै, तऽ ओकरा कमसँ कम पढ़ै लिखै लए दैतियै इंतजार करतियै तब ने अरे तऽ हम मना थोड़े केलियै, पढ़बै ओकर रहै, पढ़ाइ पढ़ै रहै लिखाइ ने। खराब भेलै ने अरे पढ़ै रहै ने पढ़ै तऽ रहै तऽ अहाँके अखन के बोला केना करलकै बोला के एना इएह खातिर सोचियै करलकै अपन के माय करलकै? माय बाप ओकर बियाह लगेलकै ठीक छै हमरा आरके ओ कहै छै हम ओकरा ओतऽ बियाह नहि करबै एतऽ करबै सुनू यदि हमे ओकरा पढ़ा दै रहियै हँ तऽ अहाँ आरके फेर बियाह किया लगबा लागलियै